199 के रिचार्ज कर लियो तोरा मोबाइल पे। 199 के रिचार्ज कर लियो तोरा मोबाइल पे। चला होटल में, चला होटल में तोरा घूमेबो आई वेलेंटाइन डे पे। चला होटल में तोरा घूमेबो आई वेलेंटाइन डे पे। वाह होटल कितने सुंदर छे यार। देख लियो ना यहाँ आय यह चमकदार धमक वाला होटल में आके ले लो। हां डेकोरेशन कितने सुंदर है। वाह बहुत अच्छा लग रहा है देखे। अच्छा है ना, बहुत सुंदर छे। आई होटल के की नाम है से पता है यहाँ के? की नाम छे यो? Sky garden. Oh my God बहुत सुंदर नाम छे। आई में यहाँ के जे जे मन होते से खा सके छिए। अच्छा बुझलिए? जेना में चाउमीन खाओ, बर्गर खाओ। नमस्कार खाओ, आदाब, सत श्री अकाल। आपके स्वागत है स्काई गार्डन होटल में। Happy Valentine day. ए सर तू क्या बोल रहा है? क्या बोल रहा है? वैलेंटाइन डे मनाने के लिए मैं अपना लोफर को लाया इस होटल में और तुम कहता हैप्पी वैलेंटाइन डे। नहीं नहीं सर, अहाँ तो गुस्सा आ गेलिए। अहाँ दुनू गोरा के एक साथ में कहलू हैप्पी वैलेंटाइन डे। मिस्टेक हो गई। हाँ। रख के रख दीजिए। सर हाँ अहाँ भेज खेबै कि नॉन भेज खेबै? पगला हो गया है का रे? हाँ यहाँ पर होटल में हम नून तेल खाने के लिए आया है कि? नहीं नहीं नून तेल नहीं सर, भेज नॉन भेज। ये क्या मतलब क्या हुआ? अरे ये बोल रहा है कि आप शाकाहारी खाइएगा खाइएगा या मांसाहारी खाइएगा। ओ तो ये ना ना बोले के चाहिए अपने के। आए तो कथी खेबै? आए कि शाकाहारी कि मांसाहारी? कथी खेबै? जे अहाँ लऽ लेबै से खेबै। मुर्गी खेबै? ना। तो कथी खेबै? पनीर खेबै? हाँ चोखा है। मनसुखा हम मैडम कहू। तुम ये क्या कर लिए बुढ़वा के जैसे? तुम मेनू चाट को कंटोरे पर छोड़ दिए। अब तब कस्टमर को आए पूछने के लिए। धर पर में बिसर गेलिए मैडम। ठीक है सर, इसमें देखिए जो कथी है मेनू चाट है, आपको जो है कितना कौन खाना लेना है और सबका दाम इस पर लिखा हुआ है। मतलब मीनू इस पर दीजिएगा हम चाटेंगे? नहीं नहीं सर, ये मीनू चाट है, जे जे खेबै ओई के नाम लिखल है। ओ पर की लिखल है? आया देखियो। अरे देखिए ना क्या है सो। हम पढ़ल थोड़बे छी, हम तो पाँचवें क्लास से जे फिरार भेलिए स्कूल से, जखन तक घूम के नहीं गेलिए यहाँ बुझली। ओहिके बाद अहाँ से प्यार भ गेलै तो बस। जब कस्टमर का समझ नहीं आ रहा है तो तुम समझाना ना, समझाओ अच्छे से। हाँ हाँ समझावे छिए मैडम। मैडम हम तो अच्छा तरह से समझ जाता है बात को। हमको वो चाहिए। क्या? छोला भटूरा। छोला भटूरा? हाँ। कौन सा खाना हुआ? वो जो है ए क्या कहते हैं, छोला के संगे फूला फूला सा नहीं रहता है। अच्छा छोला भटूरा वो तो सुबह का टाइम में मिलता है, अभी नहीं, अभी तो खाना मिलेगा। ये कहलो कोनो सस्ता सुविधा वाला दिखाओ ना आइटम कौन है। अच्छा सबसे सस्ता सुविधा? हाँ हाँ सबसे सस्ता सुविधा तो सुहारी तरकारी होगा। उहेला उहेला। अच्छा वही। हमरा गर्लफ्रेंड के पता नहीं लोगे के चाहिए बुझली। चल अच्छा ठीक है। किताब ला जा चल। क्या ये क्या डाली? आज वैलेंटाइन डे है, अच्छे से आपको पता है, तो ये क्या मंगवा रहे सोहारी तरकारी? सोहारी तरकारी जो घर में खाते हैं ना। हाँ वही जो है ऑर्डर दिया है मैं। फिर क्यों बुलाया इतना अच्छा होटल में हमको सोहारी तरकारी खिलाने के लिए? ये खाएंगे तो थोड़े लोग कोई देखेगा। आए उठा खाएंगे पेट में चला जाएगा, बाहर निकाल के ढक्कन मारते हुए चल देंगे। पागल है बुद्धू है, तब तो नहीं आते ना इससे अच्छा। पता है ना आज वैलेंटाइन डे है, आज कुछ अच्छा मंगाते ना। मंगाते लेकिन पैसा जो है ज्यादा नहीं है ना। तो हमको काहे बुलाए? तो नहीं बुलाते। मारे मतिया धर के तो सुने नाम लछतिया गे सोना गे सोना। अरे बाप ये तो जानल पहचानल देख रहा है। अरे तोरी के, अरे तोरी के ये छाड़ा कत से चलिए। कहीं ही नहीं जे है बीच में भांडा फोड़ दिए। अरे बा अरे तोरी के ई त बुझाय दे है ढोरबा है कर छौरी के लोके वो एते बड़का होटल में आबि गेलै। पूछे छी की ढोरबा ढोरबा हमरा देखते मात्र तू मुंह घुमा लेला की बात है रे? रे हमरा दिस ताक न रे रे ढोरबा रे हम चुना लाल छियै ताक न रे। अरे तोरी के नहीं ताकला त नहीं ताक हम कनी भौजीए से मिल ले छियै। की भौजी ठीक ना? नीचा उतर नीचा उतर। अरे तोरी के कुछ कहबो नहीं के लिए भरे के लिए काई हां रखबै केना रे? हम ओकर बॉयफ्रेंड छियै बॉयफ्रेंड। रे रे तू बिसरि गेले आय एके साथे भैंसी चरबै छलियै अपना दुनू गोरा आ उहो एके चर में आय तू तुरंते बिसरि गेली रे छौरी मिलते। ई बात नहीं ना कही ओना हमर गर्लफ्रेंड सुन जेतै जे भैंसी चरबै छलै त भागि जेतै। आय रो छौरी मिललो नहीं कि दोस्त के तू बिसर गेली उहो जिगरी दोस्त के। देखिए मजबूरी है तै दुआरे हम तोरे कहै छियौ का ई गांव में ककरो नहीं कहियन जे ढोरबा छौरी लऽ के बौआइ छलै बाजार में। ए बुझलही त तू भैंसी चरबै छली त भैंसी चरबा नहीं कहबो त की कहबो एरोप्लेन चलबै छली। हां बाज के अच्छे से बाज ना अच्छे से बाज ना। दादी हां की कह रहल छै आप भैंसी चराते थे? हमको थोड़े कह रहा था वो तो वो अपने बारे में कह रहा था कि हम भैंसी चराते थे। अच्छा, अपने बारे में। हमको लगा आपके बारे में कह रहा है। ए, चल निकल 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 यहाँ से। अरे तोरी के ठीक छो बेटा ठीक छो तू मौज उड़ा ले बेटा की खा ले बेटा बढ़िया से खा ले खा ले। ऐसा ही बोलता रहता है मुझे पागल बुझाता है लग रहा है मुझे भी। खो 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 जा रहा छियो खो तू चैन से जना जब हम क्यों नहीं से रियाज नहीं नहीं। सर हमार नाम भेलै ढोरबा ढोरहाईपुर के अपना बाबू के बेटा हम छियै बुझलियै? अच्छा हाँ। सर आप तो रोड तरकारी सुनिए ना खाना कैसा लग रहा है? एक मिनट एक मिनट क्या क्या कहलियै? सर खाना टेस्टी लगा ना? ये धोतिया ये तोहर रोटी किया ही रबर नहीं तो नम रही है हैं? सर ये क्या कर रहे हैं? रोटी तो तंदूरी रोटी है ना खाने में बहुत टेस्टी होता है। तंदूरी रोटी भले लेकिन हम कहने रहिए सोहारी तरकारी दिए ला। आपको पता नहीं है ये तंदूरी रोटी है और पनीर चिल्ली है। इतना अच्छा खाना दी है। तंदूरी रहे चाहे पनीर चिल्ली रहे ज्यादा बिल बढ़ला तो हो जाई है बुझाली की नहीं? सर आप निमिट से बाप के कोई ना उ कहता खाना फिर दम हम। हां क्या क्या बोल रहे हैं समझ नहीं आ रहा है। ठीक है खाइए लेकिन जल्दी आइए काउंटर पर। ठीक है ठीक है। सर कहली कि आरो कुछ लेबै? हाय आरो कुछ लेबै? लेगा तो हम कह देगा बुझा कि नहीं? अखनी मैं खा रहा हूँ बीच में डिस्टर्ब नहीं करो। अच्छा सर हाँ ई ना महंगा होटल है बुझलियै? जेबे कुछ खेबै तो लिमिट में। लिमिट में? हाँ आज के दिन में महंगा सस्ता कुछ नहीं है। वैलेंटाइन डे के दिन है और मैं डिनर पर बुलाया है इनको तो जे खाएगा वो खिलाएगा बुझा कि नहीं? नहीं, नहीं। 5,000 10,000 जितना का बिल बनेगा मैं दूंगा काहे कि बटुआ भर के पैसा लाया है। ओ मैडम बिल बन गया? हाँ बिल बन गया। कितने का बिल बना मैडम? दोनों का 200 का बना। आज 200 के। हीरा क्या देखती हो दिल में उतर कर देखो ना दिल में उतर कर देखो ना चेहरा क्या देखती हो दिल में उतर कर देखो ना दिल में। सर सर यो बिल के छोड़ू, आप बिल के देखियो। कितना का बिल हुआ? सिर्फ 200 रुपया के। 200 रुपया के? हाँ। कहे नहीं सस्ता होटल है, बुझे कि नहीं? ना कम आया बिल ना। हाँ, और जगह जाते तो दुनिया के बिल बढ़ा देता। हाँ। सही इसीलिए नाम लाए हैं इस होटल में। 200 के क्या पूछता है, आपको मैं 500 रुपया देगा। धन्यवाद सर। क्या हुआ? आई पॉकेट में जो है परस रखा था, दूसरा वाला में खड़ा गया होगा। देखिए ना तो सही से। रुकिए रुकिए, पिछला वाला मिला, पिछला वाला पॉकेट में परस नहीं है। कहीं इधर वाला जेब में खड़ा गया होगा। अरे सही से देखिए ना सर। की भेल यो, जल्दी दियो ना 500 रुपया। देखो ना अखनी मैं खोज रहा हूँ ना परस कहाँ रखा गया से। मिला? गिर नहीं ना गया नीचा रे। आई परस यह जेब में रखने रहिए, मुदा भेट नहीं रहा। काल खिना दो तो नहीं चलते। हम नहीं जाने छी, काल दियो और चाहे परसों दियो। चलो पहले काउंटर पर। पैसा लाया? पूछ आहे पूछ लियो की कहला चाहे मैडम के बोलियो। मैडम। हां बोलिए। बात ई है कि जे परस जे छले ना पाय वाला परस, हां से यही जेबी में रखने रहिए, मुदा उ परस नहीं भेट रहले। हमरा बुझाया कि घरे पर छूट गेलै। काल खिना दो देबै त नहीं होतै। आहा, माने खाना आप ही खाइयो आ पैसा तुम कल देगा। अब नहीं है तो की करिए हम? ऐसा नहीं होता है, आज नगद कल उधार, ठीक है? अभी पहले पैसा लाओ। हाँ हाँ ठीक है ठीक है। इसके बाद क्या कहा? आइए सुनो ना। क्या हुआ? कहलहुँ कि क्या अहाँ के पास में है पाई तो दऽ दियौ ना होटल वाली के। ये क्या बदतमीजी कर रहे हैं आप मेरे साथ? क्यों खाना खिलाए तो? खाना आप खिलाए तो आपने पैसा दीजिएगा। अपना सबटा बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड छियै ना, आय कते कहाँ के पीछे हम खर्चा केने रही। महीना महीना मोबाइल में रिचार्ज करवा दै छली। चाउमीन डोसा इडली बर्गर की की नहीं यहाँ के खुएलहुँ, लेकिन आइ जे 200 रुपया के बात है से यहाँ के पर्स से नहीं निकलि रहल है। पैसा तो रही छलै हमरा पास में, कहलहुँ नहीं जे कतौ हरा गेलै। तो ढूंढ के दे दो ना, हटो ना, जाने दो ना, हटो। है हे हे देखियौ तऽ धोछिया के, एकरा पीछे हम की की नहीं केली। आइ बाबू जे भैंसी बेच के रुपया रखने रहे, सबटा रुपया एकरा पीछे हम खर्चा कऽ देलियै। आ आइ देखियौ हम मुसीबत में छी तऽ हमरा छोड़ि कऽ चलि गेल। एहनो एहनो हो है गर्लफ्रेंड। क्या बोला? तुम्हारे पास पैसा नहीं है? जी मैडम नहीं है, कल खुना दे देगा आपको। अच्छा ठीक है मनसुखा। जी मैडम। जाओ इसको ले जाओ नल के पास, आप बर्तन में जाना। अच्छा मैडम। जिस दिन 200 रुपया साथ जाएगा उस दिन तुमको हम छोड़ देंगे। अच्छा मैडम। हाय चलो ना, बर्तन में कैसे धोएगा? कैसे हम आगे सिखा दे। चलो जैसे तुम खाए ना उसी तरह तुम बर्तन धोना। जिस दिन 200 रुपया साथ जाएगा उस दिन तुमको छोड़ देंगे। जाओ। चलो चलो हम सिखावे छी अहाँ के, चलू ना। चल मलकिनी के कहियौ ना जे काल्हि खुना दऽ देबै। मलकिनी नहीं मानने वाला, पैसा लऽ के छोड़त, पहले बर्तन धो ना। चलो सिनेमा घर में पिक्चर देखे, स्काई गार्डन में खाना खुएबो, सिटी रिक्शा पर तोरा घूमेबो, स्काई गार्डन में खाना खुएबो। सुन रे, सिटी रिक्शा पर तोरा घूमेबो, स्काई गार्डन में खाना खुएबो। क्या डार्लिंग क्या सब खाइएगा बोलिए? अभी हम ऑर्डर देते हैं, बोलिए। पनीर खाइएगा, पनीर चिली खाइएगा, क्या खाइएगा बोलिए? अरे हमर राजा तो कते सुंदर लागै छी। एक तू छी जे खाय लेल पूछै छी, आ एगो ऊ छलै टुनकी वाला, ऊ तऽ किछो पूछबो नहि करै छला, हमरा 200 रुपया के खुएलक बुझलिही। ए ऊ कते पानि में है से हम जानै छियै, ऊ तोरा की खिएतू? आय अरे हमरा न छी ना, अखन तू बोल की खेबी, जल्दी बोल। ए वेटर जल्दी आइए। Yes sir. ए क्या देख रहा है? अरे यहाँ पे पानी तानी दो यार, पानी तानी लाओ। ये तो वह है कन। जे होटल में एम्हर ओम्हर घूमै छलै। अरे क्या सोच रहे हो? ई तो वह मैडम है जो ओकरा साथ में आयल छलै। ई केना भेलै? अरे सोच क्या रहे हो हैं? तुमको पता नहीं है, नारी आकारी पर कखनो विश्वास नहीं करना चाहिए, कखनो चेंज हो सकता है ना। तुम जाओ, जो कहता हूँ वो करो। ए, मुँह क्या देख रहे हो? जाओ मक्खन मलाई और चिकन फ्राई जाओ जल्दी लेके आओ, जाओ। मक्खन मलाई चिकन फ्राई, मक्खन मलाई चिकन फ्राई। डार्लिंग। हाँ डार्लिंग। आइए डार्लिंग, आइए बैठिए बैठिए। हाँ बैठा ले, तू बैठ। अरे हमरा के गोरी दुल्हा बना, आ दुल्हा बना गे दुल्हा बना, कहबे ते खाना बनाई देबो आ कहबे ते गोरबो दबाई देबो, बुझला गे? कहबे ते खाना बनाई देबो आ कहबे ते गोरबो दबाई देबो, आ हमरा नियन तोरा मिलतौ न दुल्हा, डिबिया बढ़ के गोरी खोजने, कपड़ा लत्ता सब धोई देबो, रतिया में गई सेज सजेबो, अबे जवानी के हियरा जुरा, हियरा जुरा गे हियरा जुरा, कहबे ते खाना बनाई देबो आ कहबे ते करबो दबाई देबो, बुझले? हाँ रे बुझलियै। टूटा टूटा एक परिंदा ऐसा टूटा, वो फिर जुड़ नहीं पाया। टूटा टूटा एक परिंदा ऐसा टूटा, वो फिर जुड़ नहीं पाया। छौरी के चक्कर में अब तो फंस गया यारा, देखो पलट मजवाया। छौरी के चक्कर में मैं तो फंस गया यारा, देखो पलट मजवाया, देखो पलट मजवाया। और भथिया के चक्कर में होटल में देख रहे थे हम पलट मज रही है। बाप जन्म नहीं खेलूं पान आ दांत चियर का गेल पड़ा। देखियो आई तक हम जे बर्तन बासन और लेट पलेट नहीं धोने रही, और छौरी के चक्कर में देखियो हमरा की करे पड़ रहा है। बेटा ए बेटा ये रे ये बेटा बेटा नहीं का अरे आरो पलेट सब है। अरे और है अभी आलो आलो आरो पलेट आबे हो बुझवा नहीं आइए रहले हैं। हां ना जल्दी से हम कहलिए भ गेलै। आ सुन हे अब पोछा लगा दिए लगी ना। अच्छा ठीक है मैं सब चीज लगा दूंगी। टूटा टूटा एक परिंदा ऐसे टूटा कि फिर जुड़ ना पाया, लूटा लूटा किसने उसको ऐसे लूटा कि फिर उड़ ना पाया, गिरता हुआ वो आसमां से आकर गिरा जमीन पर, ख्वाबों में फिर भी बादल ही थे वो कहता रहा मगर। इसको तो कहीं देखे हुए हैं। लीजिए। ए बेटा धोतिया, ये धोतिया के चलते होटल में हम बर्तन मजरा लिया, प्लेट के धो लिया, आ कहे कि मैं इसको कहीं देखा है। आए देखियो। ए बेटा है उधर का है मुंह घुमाए हो, जाओ पानी लाओ। अभी मैं ला देती हूँ सर आपको पानी। जल्दी लाओ जाओ। सरवा तू बहुत बड़ा काज खतरनाक काज के रहा, हमार गर्लफ्रेंड के फंसा का आ तू मलफाई उड़ा रहा हन आ हम काहे कटै छी। ई बदला हम ल कर छोड़बो। ठीक है हम आ रहा हूँ पानी लेके। लिया खाओ। एगो बात पता है ओकरा हम के तो देखने छलिए। अरे छोड़ो ना कतो देखने रहिए त की भ गेलै। हां के तो देखने छलिए, हमरा कनी कनी याद आबै छै। अहाँ किया खाइ छी? हम खिया दै छी ने अहाँके। अहाँ नहीं खा। धोतिया ओइ बंठा के मुंह में के खुआ रहल है। काश अगर हमको मुंह में खिला देता तो मेरा दिन दुगुना और रात चौगुना हो जाता। बाहरी ऊपर वाला तेरा खेल है निराला, इस बंठा का किस्मत कैसे बदल डाला। आइए क्या मैडम कितना रुपया हुआ बिल बताइए जल्दी। बस 200 रुपया हुआ। बस 200 रुपया? हाँ एक लीजिए लीजिए रखिए। 200 रुपया तो 500 क्यों दे रहे हो? अरे रखिए ना, आपको पता नहीं है आज वैलेंटाइन डे के दिन है। Happy Valentine. ये क्या कर रहे हो? इतना कस्टमर आया, दूर से बात किया, तुम गले मिल रही हो। Bye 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 madam, thank you. Bye bye. Okay चलिए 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 चलो ना चलिए। ये हम ही छी अहाँ के पहला बॉयफ्रेंड। ये हये लाजो हये देखियो बेदर्दी निदर्दी के कनको माया दर्द भेल आय पुरना गए बॉयफ्रेंड के बिसरि का ओइ छाड़ा बंठा में बेमत भेल आ घुइयो के आय। अरे क्या कर रहे हैं यहाँ पे तुम? का कुछ कर रहल छलियै। जल्दी से बर्तन धो। जाइ छियै बर्तन धोए ला। अरे चल ना। हाँ जा रहलियै जा रहलियै। होटल के मान मालिक आ गए, इनके कुछ करो। सर सर अरे सर सर हमरा बकैस तू हम आके होटल में 3 घंटा से भरना पड़ल। अरे के छी? सर मैं बताती हूँ, ये तो खाना खा लिया और प्लस फिर क्या बोल रहा है जो मेरा पर्स कहाँ ने कहाँ खो गया, मैं पैसा कहाँ से ला के दूंगी तो कल दूंगी। तो समझिए साहब, तो यही जो आज खाना खाया तो कल कैसे पैसा देगा, इसी से पूछिए। हाँ सर सर बोल रहा था आज वैलेंटाइन डे के दिन छले, हम अपना गर्लफ्रेंड के संगे होटल में आए छलियै खाना खाय ला बुझलियै। परस जे कहाँ ने कहाँ गुम भऽ गेलै आ वएह पैसा नहि चुका पेलियै तऽ हमरा कहलखिन मलखिन की जाओ बर्तन धोओ। और तखन से सर अखन तक हम जे 180 प्लेट धो देलियै, अखन तक नहि मलखिन हमरा छोड़लखुन हन बुझलियै। हमर जान पर कैसे दिया। तोरा संगे तऽ गलती भेलो, लेकिन तू आयल रही कथी ले होटल? कहली नहीं छौरी के खुआवे ला लायल रहियै होटल में, वैलेंटाइन डे के दिन छलै ना तै दुआरे। अच्छा वो छोरी कहाँ गेलै? की कहू सरकार, ओ निमझनिया तऽ हमरा छोड़ि कऽ एगो बंठा छड़ा के संगे चलि गेलै बुझलियै। की कहू अपन दिल के खिस्सा। कतना दिन से ऊ लड़की के रही फेरा में हम लागल, रही फेरा में हम लागल, सोचने रही I love you कहब, सोचने रही I love you कहब, तल दोसर ले भागल, तल दोसर ले भागल। बेटा एगो बात तू आराम से सुन बुझ गेली? बस ट्रेन आ छौरी के पाछू कहियो नहीं पड़िए। ई सब ई तीनू चीज जिंदगी बर्बाद कर दै छै। एखन कम उम्र छौ बुझ गेली, तै बुझबै छियौ अपन काज कर, माय बाप के ध्यान राख बुझ गेलहिन, तैसँ नीक हेतौ जीवन, भविष्य उज्जवल हेतौ। आ एहि सब चक्कर पर आइ तऽ हम बकैस दै छियौ, भऽ सकैए कतहु दोसर जगह जेबै तऽ तोरा नहि छोड़तौ, बनकी लगा देतौ। सही बात कहै छी अहाँ, छलहुँ जे हमरा बकैस देली, आइके बाद हम एहन काजे नहि करबै बुझली। बहुत बड़ा झटका लागल हन, हमरा बाबू याद आ दिला देलक कुछो, ताहि दुआरे आइ दिन के बाद हम ओहन काजे नहि करबै बुझली। ठीक छै, एकरा जा दियौ, आइ छोड़ि दियौ, चल आगू से ध्यान रखिए बौआ, ठीक छै? ठीक है मालिक, चलै छी हम। देखलियै सब्सक्राइबर बाबू, ओ छौरी के चक्कर में हमरा की दशा भेलै से। आँय हम तऽ सुधरि गेलहुँ, लेकिन अहाँ सब सुधरि जाउ बुझलहुँ कि नहि। ओ तऽ शुक्र मनैयौ जे स्काई गार्डन होटल छलै, ताहि दुआरे हमरा बकैस देलखुन। दोसरा कोनो जगह पर रहितियै तऽ हमरा बख्शल नहि जैतै। अखन तक भक्सी झोंका के हमरा खत्म कऽ देल जैतै। ताहि दुआरे हम गलती केलियै से केलियै, लेकिन अहाँ सब एहन गलती कखनो नहि करब जे छौरी के फेरा में पड़ब।